हम फ्रीए में शादी रचैती हो भैया दहेज नहीं लैती। हम फ्रीए में शादी रचैती हो भैया दहेज नहीं लैती। रे, कोन कुत्ता काटने रहे? दहेज लेबे मनसा तऽ इएह सब दिन देखऽ पड़तौ, अहू से बेहतर दिन देखऽ पड़तौ। गे तऽ जे दहेज लेलको तकरा से करबै ता ना। उ तऽ चलि गेलै, चलबा के चलि गेलै हमर बाप आ हमरा भगत देल। बाप तोहर अलग आँय? रहू, तो अलग रहे, लूर सिखबै छै बाप का, तोहर नाम हम पर शौक नहीं रहे कि हम दहेज लेबै। हमर बाप गिन लेलको आ वएह 1 लाख में है गे। अते तऽ हम कमा लेने रहती ककरो तऽ एना झाड़ू पोछा बर्तन बासन कर देता, ककरो कपड़ा खींचती रहे तऽ हम कमेने रहती, तते तो हमरा मेहनत करबाबै छै। दहेज लिए से पहिने सोचले रहते ना जे हम कमा लेब, ओते पाई उपार्जन कऽ नहीं, लेब। हमरा की पता तऽ हमरा- कि नागिन बहु हमरा बचतै, आँय? हाँ, शेर तऽ पर पैसा के नहीं ले, के नहीं दहेज ले, लेकिन तोरा जगह एकरा मौगी है। कहल जाइ छै शेर पर सवा शेर। शेर पर सवा शेर पर। बुझले? बता बता। नीक जगह दो। नीक जगह दो। हमरा जे रहते मनो तो रहते देबो, बुझली कि नहीं? जुबान नहीं लड़ा ज्यादा सकै अथी नहीं छी। बजब। जुबान नहीं लड़ा। नहीं, तू भरि ढीर खो ना, भरि ढीर खो ना। अरे? कथी? आइ कथी मंगनी में कर रहल छी, मंगनी में। तब की? हाँ? मंगनी। ओतबा पैसा में? गे कुत्ता काटने रहे जे पैसा लड़ल क्यों? बुझली कि नहीं? फेर कहि दै छी, बेसी नहीं बाजू, जतबा नेने छी ओतना के तखन काज नहीं कर रहल छी। अखने जिंदगी भर करब। हाँ, माय बाप के लाय लो या ने कपड़ा सबके धो देबो। आबऽ दियौ ने। आबऽ दियौ। मलिमास से उतरतै आ सब आ रहल छी, तीनों बहिन आ रहल छी, माय अतै, ई 1 महीना रहतै मनसा तब जे खाना ओतेक बना हम के पढ़ली लिखली बी ए केली कि नौकरी करब आ इएह नौकरी, इएह नौकरी हम कऽ रहल छी। हाँ। बाप रे गे मौगी, एना जे अगर कोई देखे जकरा दहेजो लैके मन होते ना सेहो नहीं लेते। किया लेतै? सेहो नहीं लेते। किया लेते? जे लेते ते राहु से बतन दशा होते। कथी कतऽ लिखल है कि दहेज वाला कपड़ा धोते? जे दहेज लेते ओ कपड़ा धोते गे। बेसी बजबे। कथी करबे तू? कथी करबे गे? बेसी आँय? बजबे। गलती केने छियौ, माथा पर चढ़ेने छियौ ना, वएह गलती केलियौ, शुरुए शुरुए माथा पर चढ़ा देलियौ। दहेज नहीं लेने रहते ना। दहेज। त तोरा हम पियाज मजबूर के- गरीब भऽ जाइ छै वएह पैसा लऽ के, बुझलही? बस। हमरा तऽ कभियो मन होया कि कमा के ओते पैसा तोरा बाप के हम दऽ देती। दऽ देबै, सूदे मुरे दऽ देबै तब ठीक छलैया। तब तो कथी करबी? ई खींचे वाला बापे तो खींचे, तोर बापे तो खींचे। नहि, तब हम गे। अपने खींच लेब। गे एते जे खींच देलियो, कहिया से खींचे छियो कपड़ा लत्ता बर्तन बासन खाना बना? जिंदगी भर आके खींचे पड़त, कियाकि जिंदगी भर के लेल अहाँ दहेज लेली ने। जिंदगी भर, ए जिंदगी भर करे। जिंदगी भर आ ज्यादा करे। मूड गरम करी चूहा के दवाई दो, दो मारिए दो रात के। बेसी बुझै छी? कथी कहले? बेसी बुझै कथी छी? कहले तू गे? फेर देख ले, बेसी नहीं बा, जल्दी जल्दी हो। हमरा तो बुझाय कि जेना तू तू हमर सास है, हम तोहर बहू। दहेज लेला के बाद वह उल्टा भऽ जाइ छै। वएह हो जाइ। उल्टा वएह ने भऽ जाइ छै, बह भेल सएह, सएह भेल बह। बताओ कहाँ कहाँ के मैल मैल वाला कपड़ा मोगिया आन दे आ धो धोही पड़त। नीक जगह रही, नीक जगह। ओ तऽ नीक नहि होतै नेंगरा के काके जे बौआ कहले ने बियाह पर पढ़ल लिखल कनिया हो, पढ़ल लिखल कनिया तें हमरा काम करा बाप है। रे बाप, दहेज। अतेक रुपया दे तू, अतेक जते रुपया नहि दे ई मौगिया हमरा से काम करे नहीं है। आ ई केला रखने छियै की यो धोबे की? उ कऽ के धो लेब। बाप तब तक खाइयो रे। लेबै ने, इहो धो के छै। हाँ धो देबो। किया ना धो देबो गे? हमरा तो तू नौकर बनेने छै, नौकर। रात जल्दी। में? कथी रात में? रात में की करब, आलू भर के पूरी कर लेब। हाँ हाँ तपते तपते खा लिया, तपते तपते बना देबो खा लिया। अरे कथी आइ रे? कथी आइ रे? बुझा छी मनसा के इलाज करबी पड़तै नीक जकाँ। इलाज करबै तोरा? रे मनसा। जे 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 कथी से कह दै छी तऽ इलाज कथी के गे? इलाज कथी के? चुपचाप कर ना, भनर भनर कबे तऽ दागा लगू। भनर जकरा पर बीते बजबे करतू। बजबे करतै। जते दहेज नहि लेलो तते तोहरा काम करबे नहि छौ। फ्री में करबै छौ। तऽ फ्रीए में ना भेलै गे? आँय? फ्री में करबै छौ। फ्रीए में ना भेलौ? फ्रीए में। पैसा लऽ ले तऽ बड़का अथी महारानी बनि गेल। जल्दी कर। नहि करबे। नुनू बौआ जे केलियौ ना, आब ते ते हमरा चढ़ि गेला। जे लिखल रहतौ से दिन ता बिगाड़ देबौ हम। ले धुआ गेलौ चली, आ ज्यादा बहस हमरा जरे नहि कर, पूरा बढ़िया से साफ कऽ दियौ। मैल एको रत्ती देखी निकले हो नहीं निकले हो। अहाँके कह से देखी ने। आब हम जाइ छियौ बुझलही? ई मनसा एना नहि मानऽ वाला छी एकरा न। बाप रे। है। जा हो, है, है। जा हो कक्का जा, मुख मेहरा बना देला हमरा एगो पैसा के चक्कर में। पैसा के चक्कर में तोरा नीक नहीं होता। गई अब धो देलियो जल्दी। बर्तन बर्तन जल्दी करू, चाय बना, चाय बनाए। चाय बनाए तू तो हमरा कहे चाहियो कब बनाबे हमरे? अरे अहीं ने केना कहै छी चाय बनाए? हाँ, तऽ तो बोले बना। कर। कनी हम रेस्ट करबो। ना जल्दी कर। हकैम गेलियै। कहि रहल छी जल्दी करे ला। गेल अछि कनि जल्दी दे एकटा मलहम मंगायब करिया छै रे। कथी कथी जल्दी ये रे पूरा करिया। धुआ जल्दी पूरा कर चाय धुलिए बनाओ। देलियौ दाँत। चाय बनाओ ना, मन केला दुआ मन तेज भऽ गेल। जल्दी धो ना, चाय बना। मुजफ्फर काका, हाँ कह काका। अरे ई सब कथी देखै छियै? कथी जे नसीब में लिखल है से कह रहल छी, कथी करू? आ कनिया की बात? तू बैस कऽ खाइ छहक आ घरवाला के दै छहक कपड़ा साफ करै किया नहि लए। करतै? घरवाला छै की ने। भगवान छी? हो काका। भगवान छी? ए चुप चुप, भगवान छी घरवाला? भगवान छी घरवाला? ओ जे कहै छै मौगी सब गाँव में पति परमेश्वर होता है, तो परमेश्वर दहेज तोरा नजर में पति परमेश्वर? ना, जे पति दहेज लेलक ओ कहियो परमेश्वर दोगला नहीं भऽ सकैए, कहियो नहीं। ओकरा केना परमेश्वर मान लेत? काका भग ए हमर बाप परमेश्वर ककरो आत्मा दुख के काका पाइ लेलकै या? परमेश्वर ककरो से पाइ लै छै आत्मा दुख के? हाँ या ना बोलिए, बूढ़ भऽ गेल छै। नहि। आँय? तऽ नहि। हम पति के परमेश्वर केना मान लिए जे हमरा घर अथी बाप के कुका कुका के दहेज लेलक? तऽ ओकरे तू सजा दऽ हाँ। रहल छ। जेने हम तेहने ई, तऽ जे हमहूँ करै छी इएह करू। पति परमेश्वर केना मान लेबै? काका हमर बाप बियाह कऽ परमेश्वर देलकै, तऽ दहेज मानि लेलकै लिए बाप काका। भक्त अच्छा। बना हमरा कथी है? कहि रहल छी, की चुप। मतलब भगवान हमरा काका देलक सुनत। आँय? परमेश्वर तब मानतियै ई हमरा बाप के आंसू पोछ के कहतियै कि अहाँके बेटीके कहियो हम दुख नहीं हुआ दे। हमरा लऽ के अइतियै, जिंदगी कहै छी जब तक जीतियै तब तक हमरा संगे संगे रखतियै, हमरा दुख नहीं हुआ दितियै, तऽ एकरा हम परमेश्वर बुझतियै। जे औरत के पति से सुख नहीं होती, परमेश्वर केना मान लेतै? केना मान लेतै से कहू? बौआ, तोरा बाप के हम कहने छलियौ हँ। ओ की कहबा, माना तऽ हमहूँ करै छलियै कि एको गो रुपया नहि लिहऽ, बुझला? जखन हमरा लग आयल छलौ हँ तमतमायल आ कि हम ई रिश्ता नहि करब, कहलियै किया हो? लड़की देखै लए तऽ हमहूँ गेल छलियै, बड़ा चिक्कन लड़की छै। देखते तऽ छह कते चिक्कन है। हाँ, तऽ तोहर कते बाप काम बढ़िया से करबा तोहर रहल, बाप बुझला? एकेटा बात कहने छलौ हँ कि चिकन लऽ कऽ चटबै, आँय, चिकन लऽ कऽ हम चटबै वएह रुपैआ। चाटे पड़ि रहल हन, की कहै छै काका? आँय? एतबे नहि, जते पोछा बर्तन है सब करबाबे है, खाना बनबाबे है। जते रुपैआ हमर बाप ने लेलकै ओते हमरा से ई सदभा रहल हन। अते नौकरो के नहि लोक करबाबे तते हमरा से कराबे है ई काम। तऽ एहि हाथसँ करबी बौआ तऽ एहि हाथसँ तऽ भोगैए पड़तौ, बुझलही? ओहि दिन तोरा के दिमाग नहि छला हमरा बाप के समझेता? आँय? तोरा बाप के हे, तोरा बाप के कम समझेने छलियौ? आँय, कम समझेने छलियौ रे? ओहो जे रिश्ता भेलौ ने से हमरे कहला पर, बुझली ना? अच्छा जा जा, हमरा जरल पर नीमक नहीं कनिया छिटल, चाहिए आइ बनबे तोरा से बड़ खुश छी हम। गई, चल धो दे छो, चाय बना दे छो। ई तऽ जीवन जा भर करऽ पड़तै। हाँ। जीवन भर। बौआ रे। हाँ। हम अपनो बेटा के बियाह के लिए लेली एकोटा दहेज आदर सबके कह दिया हमरा जकाँ हाल नहीं होई, कोई रुपया लेते दहेज तो इएह हाल होई। खुशी से हिनका मोटरसाइकिल देलखिन, बेटा के जर्सी गाय देलखिन। भर गाँव के लोग जानै छै कि नहि जे हाँ। मंगलखिन ही? हाँ। नहि ने मंगलखिन, खुशी से देलकै ने। हिनका नसीब में रहनि, हिनका बेटा के तो बिना मंगने दऽ देलकै। लेकिन मंगला से ककरो भीख मिलैया काका? ई हमरा बाप के भाई के जते कनेले है। कनिया, तोरा हम सुना। कछुआरा से लोर नहीं कनिया, चुएलियौ तऽ तू कनिया, कनिया, बुझ रखिए। सुना ने, हाँ। हमरो एकटा बात। हाँ, कथी? अब जे एकरा सजा दे के छलियै पछताइ छै। हाँ। आब ई सब नहि करब, बुझला? तऽ एकटा शर्त मानतै हमर? कथी? 2 कट्ठा जमीन हम से बेच के आ सूदे मुरे 7 साल जे बियाह के भेलौ हमरा भेलै ने, जते सूद बोमियाल है हमरा बाप के भाई के, उ जोर के तोरा तोरा ओतऽ पहुंचाबऽ पड़तौ, तब हम तोहर बस। एगो उपाय एना हो, तोर छोटकी बहिन है ना? हाँ। ओकर शादी बियाह हम कर देबो, और कुछो? सर्वो सर्वा कऽ देबही? हाँ। आँय? पूरा एगो रुपया तोर बाप के नहीं लगे। ठीक। ई भेलै ने चल एकटा आप आँय? तू धू। के? तू धू, चाय बना। फेर कहै छै हुकूमत नहीं चलो, चल। है एहिमे चल, हम हुकूमत अपने- कथी हम छै रे? अपने करै छी, चल। हुकूमत कथी छै? हुकूमत ने काका, आप हमरा से जे काम करू नहीं, नहीं। सलाम ना। जब तक कि बियाह तोहर- नहीं करते हमरा बहन के तब तक हम केना बुझबै? तोहर बाप गलती केलको तकर सजा तू भोगैत रहल छी, तऽ तू अपन अथी साफ कर ने रे। हैं, जिंदगी भर जे करबी आ ककरो बियाह करवा देनाइ जग के काज होइ छै। जँ कराइए देबही तऽ तू छोट बहिन बुझि कऽ करा दही आ तखन देखी कनिया तोरा कतऽ हृदयमे रखै छौ कि नहि रखै। ठीक है, जा। की कनिया? जा, चल। ठीक छै।